कनिया कनिया रे। रुस्तम हम आइ। कहलिया कथी भनसा बनि गेल? कखन ठंडाइयो गेलै, गरम कऽ दियै? गरम अखनी ने दालि के गरमा दह, ओ तऽ गैस ने खर्चा करब, बुझला? हाँ। आइ मशरूम के सब्जी बनेली, आयल छलै मशरूम वाला। मशरूम? हाँ। देखियौ, पहिले जमाना में खाइ छलियै, अखनी के खेतै? बढ़िया। काकी। चुप चुप, के है? हम छी। कैला यार लोर बाब कह लो लोर वाला कह के हमरा अगना तू एले कैला? लेकिन- हाँ? जब सब हम अपने जाइ छियै तब तो कैला एले? ए भगवान, कामे से आयल हो, बिना काम के तोरा घरे आबै छियै? कोन काम हो? बारा तो केना? बारा तो हम आबै छी। हाँ? हाँ, निकाल ना। कनिया है, कनिया, कोई जे आबि जाइ है तऽ नुका जाय, कारण जे हम बहुते ठाठ बाट वाला आदमी छी। हाँ माय, हमरा पता है अहाँके कते ठाठ है आ कते बाट है। नहीं, सूट सलवार है ना, नुका कर रह। वात। हाँ। वात माय। गाँव में कोई नहीं पेर है। वात नुका जाइ छी। वही के कैला नहीं बुढ़िया केकरो अंगना में जाय दे नहीं, जाय दे नहीं, टॉप दे है। कहियो आइ तक एकरा पुतहुओ के नहीं कोई देखने नहीं, हम देखने छी। ओकर तऽ दियो रहबे ना। की बात रहा, कथी कहले? कोई दुश्मनो के नहीं ना धक्का मार के भगबै तेना तू तो कैला हुल मारे छै रा? हमरा घर में बेटी पुतहु है आ सब गोरा जात, ताहि दुआरे बंद से कैने। बेटी पुतहु है तऽ हमर भौजाइए नहीं होते वो। भौजाई हो चाहे जे हो, अब कनिया है तऽ कनिया जकाँ घर में रहते, कोई नहीं देखती। आज तक सुनलियै जे फला पुतहु के देखलियै? यार, ई बात कह। अते कहूँ बेटी पुतहु के शासन में रखल के या? हाँ, हम रखने छियै। कोन काम हो से कह। नाता दिया लायल छलियो। नाता? हाँ, शाम में 4 बजे के। अरे सारा धुआ तो ओते से हल्ला कऽ कऽ कहती ही काकी के नाता भेल, तैयो बुझि जितियै। जो निकल। गे रोड पर सनी हल्ला गेलो, हम कहलियै अंगना में जाइ छी। हाँ। काकी हाँ। के जो निकल, जो निकल। पर फुटा कहीं के कदिया कहे जान बचल। कनिया ओते दिना से सूट पेन है, हम केकरो कानो कान नहीं पता लागऽ देने छै, वही चलते घर में बंद बस। गई दैया गे, हे, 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 हे। गई दैया गे, गाँव में कथी बेटी छै? कथी भेली से काकी ये? भचिया कहीं के माथ पर नुआ लेना, छड़ा मर्दाबा देखता पेट के झाँपि कर रहना, साड़ी पेन्है छै ढोरी उघार कऽ कऽ लबरी। ये आँय? कहाँ छलियै ढोरी उघारे? ओना नहि रहै है, झाँपि तोपि कऽ लोक रहै है। गई केहन के बेटी भऽ गेलै तो? रौदा उगल ही, गर्मी लगी। देखियौ तऽ हगना ये। कथी भेलै? ककर देख ना, गाँव के पुतोहु है। हम कहै हमर सबके पुतोहु के कोई छाहो देखलकै या? ना, अहाँ देखेबै तब ने देखते। वे एना चलै है एना। अहाँ देवर छी तऽ हमरा लाज लगे, माथ पर नुआ धऽ लै छी आ एकरा देखी। हाँ ये काकी, अब गुमार लगे तऽ एना के झाँप के चलियै। नहि, गुमार रहे, पूरा कपड़ा खोलि कऽ चल। निर्लज्जिया कहीं के, लाज शरम नहि होइए। जब कलकतिया वाली अहाँके संस्कार सिखबैया तऽ सीखैके चाही ने। आँय? अब एते कैला उघारे रहतै? आँय? छेपला पूरा या ब्लैंकेट ओढ़ के ओहि सब में गुरकबै गाँव में। ससुर हो कोइला तऽ लोर चर चर भर भर पुतोह करै है छै। चावस, कलकतिया वाली चावस। पैबो करै छी पिट्ठी जतऽ चाबस चाबस कूद कूद कऽ करै छी। तऽ आइए जू चावस। है किया ना? तो छलैया खराब बात कहलियै ना। या? अहाँ क्या के कहते खराब बात कहलकै, सिखेलकै से बात? ये हमरा ओ सब नहि बढ़िआँ लगैया। बेटी पुतोहु छी, केना लोक बुझतै गाँवमे जे बेटी आ पुतोहु? बेटीके लक्षण भेलै माथ पर नुआ खसल रहलै, कोनो बात नहि। हाँ। आ पुतोहु हुआ काल्हि के एलै, अखनी सब एना करतै तऽ आगामी दिन एकर बेटी पुतोहु ठीक है, कथी हम कर चल दै छी। चलै छी। ये हमहूँ जाइ छलियै ओने। देबै रे हमरा ई जे जो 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 करै छै तो जो ना, ओने हम जाइ छियै। दीदी, ले ना मोल वाली दीदी। हाँ कनिया दीदी। अरे दीदी, अहाँ जे एना छियै घर में तऽ कुछो नहीं भेलै। अब यही कहू तऽ अपना घर दुआर में एना रहतै तऽ कथी भऽ जेतै? आँय दीदी, आ तऽ नहीं ससुर रहती नहीं भैंसुर रहती तऽ एना नहीं रहती तऽ घोघ तन्ने रहती। ससुर रहल तऽ मूड़ी पर नुआ धऽ लेली। कलकतिया वाली है ना भर गांव के उचित वक्ता। कनिका मूड़ी पर से जब साड़ी हटि गेलै, काम करै छलियै तऽ मारे हमरा बेइज्जती कइलकै चार गो लोग के बीच में। कहै छलै ढोरी देखाई, पेट देखाई, यानी देखाई, होनी देखाई। ये एना कोनो आदमी कइलकै या? हे, ओकर जब पुतोहु जहिया से अलै य, केकरो अपना अंगना घर में नहीं जाय दैया, नहीं ढुक दैया। वएह तऽ, ओकर पुतोहु तऽ सोना है। ये अपना सब जेबै कोनो कनिका तोड़ि कऽ लऽ अयबै तब कोनो बात होतै, ओहि ला नहीं केकरो देख दै है। तू चिंता नहीं कर, हमरा बुढ़वा के आबऽ दह, हमरे बुढ़वा ओकरा सबक सिखाबऽ जानी, बुझला? की कहू, हम तऽ परेशान छी भऽ गेल। आराम बुझेलै? हाँ ये कनिया, बड़े दर्द करै छल, आब ठीक बुझाइया। आय माय। हाँ। हमरा केला घर से बाहर नहीं निकल दै छियै? कनिया तो नहीं बुझै छह, बेटी पुतोहु कहै है, पुतोहु घरमे झाँपल तोपल नीमन। आब जँ तह निकलबा तऽ लोक कथी कहतै? हमरा गाँवके ई नियम नहीं है। देख तो नैहरा जाइ छ तऽ झाँपि कऽ लऽ जाइ छियौ। हाँ। कानो कान नहीं केकरो पता चली। से तऽ नहीं चले। हाँ, तऽ पुतोहु जते झाँपल रहल तते नीमन बा, आ उघारि कऽ कथी अयबा? सेहो बात। जा जा जा। जा, के है ई कनिया य? नहीं, कनिया हमर कैला रहत है, ओना कैला करै छियै यार? जब अहाँके कनिया नहि तऽ घोघ उठाइए देल तऽ की भलतै? कतौ के कनिया है जाइल है। देखी गए गजया गए बिरदी वाला छै तो। तो एके बारी के एना बात धकल बुझी, सुन, केना हेतै? हमर बहिन है ना, हाँ। ओ बार गाँव वाली। हाँ। ओकरे कथी कहे पुतोहु है, तऽ अयलै या। हाँ। तऽ ताहि दुआरे जे से एना है। कथी आ देखी रहबै है, साँढ़ पारा जकाँ कैला आगाँ पाछाँ करै छै तो। एमे जे मुँह देखै के मुँह कैला देखबै? कोन घुसरा कहि कऽ अपन बहू के मुँह देखू ना? ओना नहि कर, बेटी पुतोहु है, ओना नहि करू ना। देखो, लजाय नहि तऽ लजाय। जब अहाँके पुतहु नहि यऽ तऽ कैला एके बार एना लजाय है? बहिन के पुतोहु पुतोहु नहि भेलै? भेलै की है? आँय? आइ जे गुंडी मौगी, तू ई बात कहता, गाँव में तू बड सबके संस्कार सिखबै छी, कहै छी पेट देखाय, पेट के झाँपू, या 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 के ब्लाउज देखाय, ब्लाउज के झाँपू। ओना कैला करै छै निर्लज? मुड़ी मुड़ी देखाय, मुड़ी मुंह के झाँपू, एना करै छियै। आ जब अहाँके बहिन के पुतहु यऽ तऽ एना सूट सलवार लगेतै घर में? सरुआ दिमाग नहि है, नटुआ छी, ओ निपटा छियै। नहि तऽ। हम नचने रहै छी, ओतऽ ते कैला चमकैया। ओहि गाँव के नियम हाँ, है। गाँव के नियम है। है। सुनू ना, ओना कैला हुर मारै छी? हाँ, ओहि गाँव के नियम है सूट सलवार पेन्हके, तऽ एक दिन ला एलै या तऽ कैला हम एकरा कहबै साड़ी पेन्ह? अच्छा ठीक है, कैला कहबै साड़ी पुतहु पहिने? नहि है ओहि दैया गै, देखिए। हाँ। पीटबै अहाँके से कहि दै छी। हाँ। पिटबै? हाँ। हाँ, देखी तऽ गै, देखी तऽ हे, एना कर देखी है, ओना कैला करै छी? जा, कोन काम हेबै? कोनो काम तऽ नहि है। जा, छलै काम। की? कहली भौजी, हाँ। गारि पर गा पिजुआ गेलै, कनिका बहा दितियै। जा, निकालै ऐसा, निकलू, जा जाओ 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 जाओ, निकलू। कथी ना हुरदम हे? करै छी घर में? बेसी खिखिर ने बानू से कहि दै छी, निकलू। चलि गेलै। गै दैया, गै दैया, देखलऽ? वाह, अरे माय! हाँ। कैंसर पारा जगह लड़ाई करे है। लड़ाइ नहि, मजकुआ है, देउर लगतै आ हम मोजर नहि करै छी। देखलियै केना धक्कम धक्का भेलैए ओकरा? कहलियै। बहिन के पुतोहु कहलियै ने, ताहि पर ओ छलैए एना घर हेर करैत। आ कहलियै अहाँ मतलब सब मर्दवा सबके गाय के घाव मतलब अथी बहा दै छियै? वाह, केहन बात मजाक केलकै! आ गाँव के घाव कतौ हम बहबियै कि डॉक्टर चिरतै? डॉक्टर चिरे है? हाँ। अपने से? हाँ। देखै है? नहि, आँखि मुनि कऽ चिरै। अहाँके होतै तऽ? ए भगवान, जो ने भीतर जो, भीतर जो, मत पर नुआ ले निकल। नुआ कहा चाहिए? केना कहियै एकरा? नैहरामे कहैए जे जे पेन्है से पहिरा दियौ, ताहि चलते हम छी बेबस भऽ गेल। ओकर भौजी जे मजाक बात के छोड़ दिया भौजी। गे माय गाय, गे निर्लज्जिया, क्या निर्लज्जी भऽ गेलै गाय! आय अठीवा अपने विदेश चलि गेल आ सर पारा जकाँ बौआइ छै। मत पर नुआ धर, नुआ धर। लभरी लभर गैर कहीं के गेना के धर। केना बजैत रहै? चुप तो चुप, बेटी जाठी छै। आइ गे, सबके कथी देखबै छी? पेट फिगर देखबै छै, फिगर। बूढ़ भऽ गेलै, एखन तऽ कोनो बुढ़वा ने हमर फिगर देखने आइ है। गई साड़ी पहिने तऽ नहीं देखाई है। ए, चढ़ पकड़ कऽ मारबै छै तो अपना ससुरा में नंगटे बुली है। कैला ओते किचरै छियै? देखियौ तऽ, देखियौ, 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 लबरी के देखा, कनिया देखा, या थू एहन जिंदगी पर कैला छोड़ दे। देखियौ तऽ, अठीबा बहू के माथा पर से नुआ खसैया, काल्हि के छौरी बनै है। गे लबरी, एक चुरुक पानि में डुबि कऽ मारि जो। ये काकी, अब चलते चलते गिर पड़ल हो। चलते चलते नहि, ओन्नी से अबैया, माथा देखबै एते पर रहतै। की भऽ गेलै? एते एते पर रहतै बरखा। ये अब चौबीसों घंटा मुँहे रहतै झपने, आ रास्ता पैरा चलते गिर जैते तऽ कथी? नहि गिर कैला जतै, ओहिना रह। पूरा गाँव के बर्बाद करना तो सब एहने एहने मौगी गाँव बर्बाद कऽ दै छै। कैला भिरल छी? धोखा भऽ गेलै। माथ पर नुआ धऽ कऽ चल, अपन सबके संस्कार है, संस्कारहीन कहीं। आब नहीं उघार के चलते। हे, बेसी ने बाज, लोल ने पटपटा, ई जतला कहि दे तऽ बड़ा आनि लागि गेलै। माथ पर नुआ ढेक चल सबके, तहु माथ पर नुआ धर। हाँ गे, तो बड़ दीदी छै। हाँ हमरा से कहुना छोटे छा पुतहुए लगबे ते पर धर आ जो निकल सठिया गेलै य नहीं तो सठिया गेले है सुखलहिया बेमरिया ही मारबौ आ किनते दांत तोड़ देबौ हा सठिया गेले बूढ़ पुरान उचित कहलकै तऽ जो ना काकी बड्ड बुढ़िया बदमाश काका कथी के गुरमेंटी भरल है सबके बाबूजी हाँ। ई कलकतिया वाली अपना टोला में अत्ती क देलकी सब बेटी पुतोह के जहीं तहीं बेइज्जत करी है दीदी अहाँ जानै छी ओकर पुतहु कथी लगबै ही से एक रति रसीली के माथ पर से नुआ के गिर पड़लै य तते बेइज्जत कलके कना कना भरैनी है ओकरा कोनो उपाय करऽ पड़तै बाबूजी उपाय तऽ करबै हम तू सब टेंशन नहीं ले ठीक है बाबूजी कोनो एहन जे पकड़ लेनी न अपना सब कोई हाँ। ओहि दिन तो एक एक बदला लेबी ओकरा से। ओकरा घरे जाके बेइज्जती बेइज्जती कऽ के अच्छा छोड़बै ठीक है तू सब रेडी रह कहूँ हमरा पता लगल तऽ सबके केओ आई खबर कऽ देबऽ बेसी काका जल्दी पता लगै है देख गोलगप्पा हाँ काका जेना जेना हम कहै छियौ तेना तेना कर हेतै तू टेंशन नहीं ला ओकरा हम टाटे के बगल दने जप हाँ बगले दने चलिए आ कलकतिया वाली के देखै छियै हाँ। जते गांव में कनिया बहुरिया हो तकरा सब पे ई अपन हक जमाबे हो केकरो सारी मुड़ी पर से गिर पड़े है तकरा थैले थप्पड़ मारे ओन्नी कत आइ छी एन्नी चल सीधे केनी एन्नी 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 काका फेन कहै छी एन्नी चल एन्नी हाँ। ला एहो आय ई सीमेंटी बोरा जिका जे भारी छ तोरा कम ख्याल नहीं होइ छ तार के भारी नहीं रहिए तऽ तोहर काकी केना सम्हरते हमरा फेनो रे हाँ तऽ ठीके कहै छ लेकिन चल एन्नी चल एन्नी एन्नी एन्नी। हम बजा देब हमरा मन खिसाबै छ तोरा कहै छी चल एन्नी तऽ केना चलै छै केना करै छ आओ हट हट तोरा हम भैंसी देखा दै छी हाँकि लऽ जाइ छ हमरा बार जेना बुझाय हम भैंसिए पर बैठल छी ताहि दुआरे कहै छी हट देख हम गिरा देबो हम कहि दै छियौ हमरा मन चल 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 आराम से कनिया है कहै छिया बैठ कर रहला कहला माई बम तम गिरा वाला है आ ओना बम तम गिरतै त हम टेबुल नीचा या चौकी नीचा में घुस जेबै कोनो बात नहीं गई केहन उदना के बेटी छै उद जकाँ करै छै तू तो अरे का छै बच के रहिए जेना के जितना मतलब भूकंप आबे वाला है कि तीर धनुष चले वाला है तेना करै छी रे सर रे उठा ना किनका उठा ना अल्लाह राव पही के राव एकरा घर में तऽ एकर पुतहुए है आ ओहि दिना केना कहै हमरा गेल छलियो तऽ हमर बहिन पुतहु है बहिन पुतहु तू तऽ बाजल बात एकोटा बाजे नहि दै छ तऽ बजले बात केला बजबै आ कोन बात रहि गेलै जे बाजै के कनिका शान्त रह देख अखनी नगर के लोग सब तो ताक के फराक में होता कथी हम हेरोइन छियै से हमरा नगर के लोग तक नहीं तो गोर लगै छियै सूट पहनने छ त घर में सुटै कर रह ओतै हम रहबै अभी कोई नहीं अभी पैसे छी देखा बच कर रह पड़ी है रहै छी हम बच के माय अहाँ कैला टेंशन लै छियै हाँ से त नहीं हम लै छियै टेंशन हमरा टेंशन कोन बात के होतै टेंशन कोन बात के काती काती हमरा जेना बुझाइ नहि पता चलतै ना सुन, सुन। कहै छै सुन पुतहु ना के बात नहीं बुझै अरे बात नहि बुझै केहन आदमी छियै रे अहाँ पूरा गौआ के कथी कहै छलियै कनिया पुतहुआ के ढोरी देखाइ ई छापू ना ई माथा पर नुआ धरू ना ए पेट देखाइ पेट के छापू पेट के छापू ये छापू ना छापू ना बच्चो मुंह देखाइया छापू ना गोलगप्पा आर मुंह कथी खड़े करू ए ए, खड़े खड़े ताकै छी जो पूरा गौआ के पुतहु के बजा के रखैया ला, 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 हम- तकर बाद देखबै छियै हम बजे नहि आबै छी रुका केहन आइ छियै पुतहु के मुंह छापि के रखै छियै अहाँ घर के सामने टंकी देख लेलियै हम तो कैला हंसै ए छै ए हंसै ए छै ए कते काती। पानी बुरवाई गे my गे अच्छा। सब दिन जे अंगना में आउ तऽ बहुते बड़का एंजॉयमेंट भऽ जाय चुप ना ए कथी आप चुपाबै छियै जते अहाँ अपना घर में नटंकी करै छियै गोर लगै ने छै, सब देख लेली ग चलू हाँ। देखिए एकरा पुतहु के देखिए दोसर चली ई उघार के वो उघार के बड़ दोष छी अपन पुतोह समीत सुरवाल वाली बड़ नीक है हाँ दोसरा के इज्जत देखा जाइ छै अपना घर में इज्जत देखै छी अपने तऽ इज्जत हवा है ने न कट्टी कहाँ के हमरा बड़ कहैत रही एकर अठिबा इहे सिख अब अहाँ के बेटा इहे सिखाबै है आँय ये अकर पुतहु ई पेन्हे है तऽ रासलीला अपना सब कनका माथा पर से साड़ी उघारि लै छै तऽ करेक्टर ढिलाइ कऽ हमरा सब आब कहू केहन मन करैया एक मिनट तऽ एहिमे खराबी कथी है से कहू तऽ खराबी कथू नहीं है खराबी तो दिमाग में कीड़ा भरल है दिमाग में भाई ई जत्ता रोड बाट में कन्या सब भेटै छलै गा तकरा सब के कहै माथा बनुआ धरू, माथा बनुआ धरू। ए भाई ए शांत रहो ना। कथी शांत रहतै? ओना नहीं मारना लोक सब है। हमरा सबके कहै छली माथा बनुआ धर अपना पुतौह के पहिने बैलाइन के टोढ़ा के झाँपि दियौ। काकी ई बेसी नहीं छलो भगल गए। देख गलती भेलैया, लेकिन हम तऽ ककरो खराब नहीं कहै छलियै। का देखू अहाँ के ढोरी है, देखू ढोरी केहन या आदमी है ग केहन। अपन ढोरी देखैया तऽ बड़ लाज लगैया। अहाँ केना सब कनिया के ढोरी उघारि उघारि के देखै छलियै, झँपबै छलियै। कहै तऽ छी सही, लेकिन अहाँके तरीका कते गलत छल। प्रेमो से अहाँ कहती ने कनिया एना नहि चलै, एना झाँपि ला, बेज्जत कऽ कऽ कना कऽ बेज्जत कऽ कऽ नहि, हमर बोलिए कनि कड़ा है। आय my, बाहरा में अहाँ एते अत्याचार करै छियै आ घर में तऽ अपना दुनू तऽ एहने घोघ निकालि के बतियाइ छलियै। चुप ना झाँपि लू। देखा कनिया, हम खराब थोड़बे कहलियै। आँय देख, सही बाती सही बाती रहिए, पुतोहु रहै है से यहिना जे से कहि देलियै कनिका जे माथा पर मुड़ी धल। हे हे कथी माथा पर मुड़ी धरतै? मतलब नुआ धला। हाँ। तऽ खराब कहलियै। तो प्यार से कहे ने, एक बार ओना डांट के तऽ नहीं कहे है। कहलियै सही माय अहाँ बुझलियै, लेकिन अपनो तऽ देखऽ पड़े है ने। आ सूटे सलवार में कोन खराबी है? सूट सलवार में शॉल तऽ लेने छियै, माथा तऽ झापने छियै, ओहो खराबी नहि भेलै, दुनू चीज पहिर सकै छियै। ठीक है, तू अहिना बाज सबसँ कहबै का भऽ गेला न तू। से नहि माय, पुतहु अहीं के छियै ने, तऽ अहाँके नक्श कदम पर कदम मिला के चलबै ने। चुप रह। छाँ लागि गेल है हे। पुतहुओ के। चला चला अपन अपन घर चला। वैसे ने ए कथी बैठते आय खाइ जाइ छी तोरा घर से खियेबै है। बाबूजी चलथिन न, अपनहु बेसी करऽ लगै छी कनी, चलू। आब जे देखब ने केकरो एके भाई एना नहीं करऽ लगबा, शासन नहीं चलाबऽ लागबा। नहीं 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 बौआ, कान पकड़ लेली, कान पकड़ लेली आइ दिन सब। हाँ, तऽ कोना दिमाग में का जते कीड़ा चलिए घुसि जाय सेहो निकाल के चलथिन बाबूजी घरे। चला। भऽ गेलै। तू के दिमाग कखनो नहि देबै काकी, नहि तऽ जाय ने तऽ हम नीम घर घर पिया देबै। तो नाचना नाचना। काकी आ कहलियो हम आबेबू घरे कि ने? हाँ यही है, बोरा बिस्तर लऽ कऽ तकिया लऽ कऽ तऽ सुतिहे भरि राति। हेतै हम साँझ कहिया सुतबै? खाना बना देब हम, टेंशन नहीं लिए न। चला कनी चल। जे नहीं कराबे से तू कराबे, तोरा चक्कर में हम घर में ढोकने छलियै। हमरा चक्कर में माय गलती कर छी अहाँ कहै छी हमरा अपने दिमाग अच्छा में। ले जमे गलती हमार, अपने मुंह पर अपने चाट। बढ़िया चाय पीबै?